अच्छा सुनू, मिथिला बॉयज प्रोडक्शन का ना सब्सक्राइब कऽ देबै आ बगलमे जे बेल आइकन यऽ ओकरो दबा देबै। घरवैया छियौ घरवैया। आउ आउ आउ, बैसल जाय। अपने की सब लेबै? समोसा, ठंडा, पेप्सी, लालमोहन, ई सब छोड़ि कऽ जल तल के व्यवस्था भऽ जायत। जल आ पिया दिअ। बौआ, ए बौआ, इम्हर आबऽ कनी। आबै छी बाबा। और सब कहियौ, केना एनाइ भेलै इम्हर? की कहू, पछिला महीना बाबूजीके बरखी रहनि तऽ नहि कऽ सकलियनि, तऽ एहि महीना बाबूजीके बियाहके सालगिरह छनि तऽ सोचलियै सालगिरहे मना लै छी, तऽ दूगो खस्सी कटबेने छियै, तऽ वएह जे छै से निमंत्रण तिमंत्रण दै लए आयल छलहुँ हेँ अहाँके ओहिठमा। तऽ एकटा कारी लोहाठ बच्चा छलै अहाँके दलान पर ठाढ़, तऽ कहलियै तऽ कहैया बाबा नहि छथिन, अहाँ जाउ, तऽ चलि गेलहुँ वापस। कथी कहै छलहुँ हेँ बाबा? यह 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 बच्चा छलै यौ, यह बच्चा छलै। ई कारी लोहाठ बच्चा छै ककर यौ? धौ, की कहू, ई हमरे पोता अइ यौ। एतेक कारी? अहाँ सब अपने एतेक गोर गोर छी आ पोता एतेक कारी? हँ गे गे। एह, की कहू, एखन तऽ कनि साफो भऽ गेलैया, आ जखन जन्मल रहै महिषक बच्चा जकाँ कारी खट खट देखै मे लागे। ओहिना थुथुन आ ओहिना सेम देह, आ कान नहि देखै छियै केहन लागै छै एकर। जाउ बौआ, पानि नेने आउ। कहू, ककरो नजरे नहि दै छै, कुकुर जकाँ भरि दिन एम्हर से उम्हर एम्हर से उम्हर गली कुची मे बौआइत रहैया, आ घर पर आबि कऽ अरिया के अरिया भात खूब टाइट भऽ कऽ खा लैया। थारी मे नहि खाइ है से? दू, कनिको बुझाइया एकरा मे मनुखक लक्षण छै? जेहने रूप रंग छै तेहने चालि छै। की कहू, खायत सबटा नीके नुकीत। कखनो कहत बाबा रसगुल्ला, कखनो कहत बाबा यौ समोसा चाही, आ की कहू सबटा लक्षण जे एकरा मे जानवर वाला सबटा लक्षण। धौ, एहन एहन खच्चर बच्चा के भोर साँझ उठाना लगा के कनबोझा में 4 थापड़ देल करियो, अपने मनमुख भ जायत। हाँ। हैया पानि लिअ। बौआ, ई पानि तऽ कनि गंदा बुझा रहल है। हमर कलक पानि एहने होइ छै। अच्छा अच्छा। बौआ, ई पानि तऽ कनि तीत बुझा रहल है यौ। हमर कलक पानि एहने होइ छै, कहलहुँ तऽ अहाँके एक बेर। ठीक छै तऽ बाबाजी, चलै छी, फेर आबैत रहब। ठीक छै ठीक छै, चलू तऽ चलू, अपने चलियौ ने छै। अरे भाई रे, बाप रे वाह। की भेल कका? बाप रे वाह, पेट खराब भऽ गेल है, एगो कनि दवाई दे रहो। हे लिअ, ई दवाई खा लिअ। धौ, की कहियौ, आबै छल हँ, अचानक रास्ता मे पेट ततेक झड़ा लागल जे हगैत हगैत हालत खराब भऽ गेल है गो। हे लिअ, ई दवाई खा लिअ। कका, ई करिया के देखलियै? हँ, ओकरे ओहिठमा से तऽ हम आबि रहल छी। किया से, तो किया पूछे छ ओकरा बारे मे? की कहू, अखने थोड़बे काल पहिले सार पेट खराब होबऽ के दवाई लऽ गेल छले, पाइयो नहि देलक। पेट खराब वाला दवाई लऽ गेलौ हँ से किया रहा? धौ, की कहू, सार कहलक जे हमर बाबा के पैखाना नहि होइ छनि 3 दिन से, तऽ देलियै 2 खोराक। कहया 2 खोराक से हुनका नहि होइ छनि, 3 पत्ता दियौन। 3 पत्ता से इम्हर फरिया वाला नहि छनि। लेकिन ओकर बाबा तऽ पूरा पूरी ठीक छै राव। हे। तऽ ओ सार जे पैखाना करऽ वाला दवाइ लऽ गेल तेकर केलकै की? ओ my God, कहियो हमरा पानि मे नहि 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 नहि। ओ my God, आब हमरा पता चलि रहल है जे हमरा पेट खराब अचानक रास्ता मे किया भऽ गेल।